प्रणाम सब गोटा के, जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिलावासी। हम रेखा झा शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से एक बार फेरो अहाँ सब सने जुड़ गेलहुँ हैं। एहि बार आइ से हम सब एक नया सीरीज शुरू कर रहल छी जेकर नाम छै आओ बाबा जी के जानी। एहि टॉक सीरीज में हम सब अहाँ सब सने हर संडे का 5 बजे जुड़ब और हम सब बात करब अपन संत शिरोमणि श्री लक्ष्मीनाथ गोसाई जी के, हुनकर जीवनी के बारे में जानब, हुनकर कृतित्व के बारे में जानब और हुनकर जे विभिन्न विभिन्न रूप छै, जे हुनकर विभिन्न विभिन्न दर्शन छै, जे हुनकर ज्ञान छै, जे हुनकर चमत्कार छै, जे हुनकर योगदान छै, ओहि के बारे में सिर्फ चर्चा हेतै एहि टॉक सीरीज में आओ बाबा के जानी, जाहिमे हमसब हुनकर बात करब। एहिमे हमसब साथ में एकटा व्याख्याकर्ता जी के सेहो आमंत्रित करबनि और हुनका सबसँ हमसब जानि सकब गोसाई जी के बारे में और बेसी और बढ़िया से। ये हमर सबके एहि प्रोग्राम के थीम शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से, जेकर फाउंडर छथिन सुमित सुमन भाई जी, हुनका हृदय से आभार करै छियनि जो नया नया बढ़िया बढ़िया सोच अपना सामने आने छथि अहाँ सब दर्शक के प्यार और सहयोग के वजह से, और हम सब सक्षम भऽ रहल छी नया नया जमीनी धरातल पर सेहो काज करे के, अपने सबके सहयोग के वजह से ओकरा अपन विचार के धरातल पर उतारि पा रहल छी। तऽ हमर सबके जे आइ के ई प्रोग्राम है आओ बाबा जी के जानी, हर रविवार 5 बजे आइ से शुरू कयल गेल है। अहाँ सब दर्शक सबके बहुत बहुत आभार देबऽ चाहै छी, बहुत अभिनंदन करऽ चाहै छी जे अपने सब सबसँ कीमती समय हमरा सबके दै छथि, सहयोग दै छथि और सुझाव दै छथि और अहाँ सबके निर्देशानुसार हम सब नया नया विषय लऽ कऽ अहाँ सब सने प्रस्तुत होइ छी। अपन ई प्रोग्राम शुरू करे से पहिने हम दर्शक सबके एकटा रिक्वेस्ट जरूर करऽ चाहबै जे हमर सबके शिमर फिल्म्स इंटरनेशनल के जे पूरा संचालन है, जेकर बौद्धिक मार्गदर्शन से हम सब ई कार्यक्रम के पूर कऽ पाबै छी, ओहि लए सुचारू रूप से चलावे लए हमरा सबके आब अहाँ सबके सहयोग के जरूरत है। तऽ अहाँ सब अगर ई प्रोग्राम के स्पॉन्सर करऽ चाहै छी तऽ अहाँ सब हमरा सब संगे जुड़ी शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से। अहाँ सबके स्वागत है हृदय से। तऽ आइ जे हमर सबके स्वागत करैत हम सबसँ पहिने अपन जे व्याख्याकर्ता छथि हुनकर आमंत्रित करबनि आ हुनकर विषय में हम प्रणाम प्रणाम सर, अहाँके बहुत बहुत स्वागत, अहाँके बहुत बहुत अभिनंदन है सर। हमर सबके शिमर फिल्म्स इंटरनेशनल के सबसँ पहिले एपिसोड में जाहिमे हमसब बात करब अपन बाबा जी के, हुनका बारे में हमसब जानब। तऽ हम दर्शक सबके जरूर कहऽ चाहबनि जे हमरा सबके जे आय व्याख्याकर्ता जी जुड़लथि है sir doctor Kulanand Jha sir छथि, एसोसिएट प्रोफेसर मैथिली विभाग पीजी सेंटर सहरसा के सर, पूर्व सदस्य मैथिली परामर्शदाता समिति साहित्य अकादमी नई दिल्ली के चलत। कृति के सर के अगर हम बात करी तो नेपालक मैथिली नाट्य परंपरा, मैथिली साहित्य विमर्श आंदोलन में सर के हमेशा सक्रियता रहले है, चाहे वो सांस्कृतिक होए चाहे राजनीतिक होए, और मिथिला मैथिली लय सर के अपन पूरा जीवन लगेने छथि। तऽ सर शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से अपने के स्वागत करैत अपने से निवेदन करबनि जे अपने हमरा सबके और अपना बारे में कनी और जानकारी देते जे हम सब सबसे बढ़ने पहिने अपने के और बढ़िया से जान सकी। सर स्वागत सर। हमर नाम doctor Kulanand Jha, associate professor, Bhupendra Narayan Mandal विश्वविद्यालय, स्नातकोत्तर मैथिली विभाग, पीजी सेंटर, सहरसा। हम साहित्यिक गतिविधि में सब दिन रहलहुँ हेँ। हमर पोथी सब जे प्रकाशित अछि से अहाँ कहिए देने देलियनि। आ साहित्य अकादमी मैथिली परामर्शदात्री समितिक हम पूर्व सदस्य सेहो छी, सेहो बात अहाँ कहलियनि। एकर संग भूपेंद्र नारायण मंडल विश्वविद्यालयक पूर्व सिंडिकेट सदस्य सेहो हम छी। वाह सर, रहल वाह। छी। जी। आ अनेक पत्र पत्रिका में हमर महत्वपूर्ण समीक्षात्मक आलेख सब सेहो छपैत रहल अछि। वाह सर, आकाश बहुत बढ़िया। दरभंगा, आकाशवाणी दरभंगा जखन श्रृंगार कार्यक्रम श्रृंगार कार्यक्रम चलबैत छल तऽ ओहि समयमे, आब तऽ नहि, ओहि समयमे बहुत पहिने के बात छियै, तऽ हम काव्य आ कथाक संग सेहो प्रसारण करै छलहुँ। हमर कथा आ कविताक प्रसारण सेहो सिंहर कार्यक्रम होइत छल। कोनो ने कोनो साहित्यिक गतिविधिमे लागले रहै छी। कोनो कार्यक्रम हेतै तऽ ओहिमे हम जेबे टा करब, देखबे टा करब, सुनबे टा करब। कतेको सेमिनारमे, साहित्य अकादमी कतेको सेमिनारमे भाग लेने छी, अध्यक्षतो केने छी आ बीज भाषण सेहो देने छी। वाह सर, अद्भुत सर, अद्भुत। अपने गतिविधि रहलहुँ जी। ततबे नहि, एक शिक्षकक जे दायित्व होइ छै, शिक्षकक संग हम अनेको शोधार्थी के अनेक मुख्य मुख्य विषय पर शोध कार्य सेहो अपना निर्देशन में करने छी आ शोध के हुनका लोकनि के भेटल छनि आ बहुत शोधार्थी गवेषक अखनो हमरा निर्देशन में काज कऽ रहल छथि। आ बहुत जे समय तऽ ओना हम राजनीतिक गतिविधि हमर सेहो रहल अछि, साहित्यिक गतिविधि के संग संग जे अहाँ कहबे केलिए जे साहित्यिक सांस्कृतिक आंदोलन हो या मैथिलीक विकासक आंदोलन हो, सबठाम हमर उपस्थिति रहिते अछि। तहिना हम अखन राजनीतिक क्षेत्र में जदयू से जुड़ल छी। कएक बेर प्रदेश सचिव, महासचिव आ प्रदेश सलाहकार समिति में सेहो रहल छी। अखनो हम जदयू से संबद्ध छी। बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया। अपने के स्वागत करै छियनि। अपने के स्वागत करैत हम ई जरूर कहऽ चाहबनि जे अपने बहुमुखी प्रतिभा के धनी छथि सर, आ माँ सरस्वती के अपने पर विशेष कृपा छनि जे शिक्षा के क्षेत्र में जुड़ कऽ आगू आबे वाला हमर सबके भविष्य के सेहो बच्चा सबके अपने मदद कऽ रहल छथि, अपने रास्ता देखा रहल छथि और हमरा सबके ज्ञान के रोशनी प्रदान कर रहल छथि सर। तऽ अपने के शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से एक बार फेरो स्वागत करबनि सर। आ जेना कि आइ के हमर सबके विषय छथि आओ बाबा जी के जानी, तऽ हम सब बहुत उत्सुक छी जे अपने के श्रीमुख से हम सब बाबा जी के जानऽ चाहे छी। तऽ सबसँ पहिने हम निवेदन करबनि जे हमरा सबके बाबा जी के जीवनी से सबसँ पहिने अवगत करायल जाय सर। अच्छा, ओहि पर जेबा से पूर्व, विषय वस्तु पर जेबा से पूर्व जी हमर स्वागत केलहुँ ताहि योग्य हम नहि छी। ठीक छै, अहाँ स्वागत केलहुँ, मुदा हमरो तऽ किछु कहबाक अछि। हम सिमर फिल्म इंटरनेशनल द्वारा जे आयोजित आजुक ई कार्यक्रम व्याख्यानमाला, ताहिमे प्रथम प्रथम अहाँ गोसाई जी पर बाजबाक सुअवसर हमरा प्रदान कऽ के सम्मानित केलहुँ, एहि लेल सिमर फिल्म इंटरनेशनल परिवारक प्रत्येक सदस्यके, सुमित सुमन जी के विशेष कऽ के हम हार्दिक आभार हुनका प्रति प्रकट करै छियनि आ ई शुभकामना सेहो दैत छियनि जे ई कार्यक्रम निरंतर चलैत रहै। तही संग अब हम आबय चाहब जे संचालन करब साधारण बात नहि होइ छै। ई बात हम कोनो जे हमहूँ यदा कदा संचालन करैत छी तऽ संचालन करब कतेक कठिन काज छियै, ओहिमे कतेक कलाके आवश्यकता छै, ओहिना संचालन नहि भऽ जाइ छै। तऽ संचालनक जे कला छै से कला जे अछि, तैँ अहाँ जखन संचालन करैत छियै एहि कार्यक्रम सभक, तऽ अहाँ झमका दैत छियै, श्रोता कऽ दैत छियै। श्रोता जे छथि से सुनबाक लेल व्यग्र भऽ जाइ छथि। अखने अहाँ जे बात कहलियै गोसाई जीके प्रसंगे, तऽ श्रोता अखन व्यग्र हेता जे कखन आब कार्यक्रम शुरू भऽ जाय विषय वस्तु। जी, बहुत आभार अपने के। विदुषी संचालन के निहार पटु, संचालन करबा में पटु निष्णात रेखा जी सेहो प्रति हुनका प्रति आभार व्यक्त करै छियनि आ हुनका शुभकामना छियनि जे ओ निरंतर अहिना कार्यक्रम के संचालित करैत, कार्यक्रम के झमकाबैत रहैत, मैथिली के चमकाबैत रहैत। बहुत आभार अपने सर, आइ कृतार्थ कर देलहुँ। आइ बहुत बढ़िया श्री गणेश हमरा सबके आइ भऽ गेल। आइ बाबूजी के जानी अहाँ सँ श्री गणेश कऽ रहल छी और अपने के आशीर्वाद रहते तऽ ई निरंतर चलैत रहते सर। आभार सर। आब हम आजुक जे विषय ताहि पर आबय चाहब जी। संत शिरोमणि परमहंस लक्ष्मीनाथ गोसाई आजुक अहाँ व्याख्यान मालाक प्रथम विषय अछि। तऽ एहिमे तऽ हरि अनंत हरि कथा अनंत अनंत। जी जी जी। रहितियै तऽ हम तऽ कम समय में कहि कऽ हम निकलि जैतहुँ जी बाजी में, मुदा तेहन बात नहि छै जी। एहिमे तऽ सम्यक वस्तु हुनकर जतेक जीवनक आयाम छनि, जतेक पक्ष छनि, तकरा संग हुनकर जे साहित्यिक साधना छनि जी ताहि पर हमरा किछु किछु जाय पड़त। तऽ सबसँ पहिने तऽ ई कहब जे सब गोटे अपना सब जानै छियै जे मिथिला मे वैदिक परंपरा रहल छै। मिथिला कोनो मिथिला के एहन कोनो क्षेत्र नहि जाहिमे ई परंपरा नहि हो, चाहे वो सांसारिक क्षेत्र हो वा आध्यात्मिक, कर्म कांडक क्षेत्र हो वा ज्ञान कांड, सब क्षेत्र में मिथिला मनीषी संत विभूति हिनका लोकनिक योगदान रहलनि अछि। तऽ एहन जे संत, एहन जे मिथिलाक वैदुष्य परंपरा, ओहिमे विशिष्टतम स्थान छनि संत शिरोमणि परमहंस लक्ष्मीनाथ गोसाई जी। बिल्कुल सर, बिल्कुल बिल्कुल। जे हिनकर विषय में किछु कहब, हरि अनंत हरि कथा अनंता सदस्य, तथापि हम कहे चाहब जे ई एक एहन संत संत साहित्यक प्रणेता भेला आ एहन समय में हिनकर आविर्भाव भेल जे मिथिला के संपूर्ण भारत के लेल संक्रमण काल छल। भारत पर अंग्रेज शासन चलि रहल छल, संस्कृति अस्थिर भऽ रहल छल, ओहिके बचेबाक आवश्यकता छल। तेहन समय में गोसाई जी अवधि रहलनि। गोसाई जी सहस्त्र कोटि भजन कीर्तन पद गीत लिख के ओहि ईसाईक जे बात छल जे अपन सभक धर्म के बर्बाद करय चाहैत छल, ओ अपन धर्मक प्रचार प्रसार करय चाहैत छल। तऽ गोसाई जी अपन पदक माध्यमे ओकर मार्ग में अवरोधक बनि ठाढ़ भेला आ गोसाई जी पदक आगू ओ ईसाईक धर्म प्रचारक जे सपना से टूटि गेल, ओ साकार नहि भऽ सकल। तऽ गोसाई जी संत शिरोमणि अपन पद रचना के माध्यमे एहि रूपक काज केलनि। आब हुनकर जन्म आ मृत्यु प्रसंग, हुनकर जन्म आ मृत्यु प्रसंग हम विचार करे चाहब, किया एहिमे मतैक्य नहि छै। विद्वान लोकनि, इतिहासकार लोकनि मे एहिमे मत में भिन्नता छै जी। केओ 1777 तऽ केओ 1778 तऽ केओ 1793 मानने छथि। लेकिन मृत्युक विषयमे लगभग एकमते छथि 1872। लेकिन जे किछु ललितेश्वर झा किताबलिक फाइल पर जॉन साहब, जॉन क्रिश्चियन जे गोसाई जी परम शिष्य छलनि, बाद में तो सचिव सचिव जकाँ भऽ गेलखिन। हिनकर भक्ति मार्ग से प्रभावित भऽ के ओ हिनके जकाँ कविता लिखऽ लागलखिन, पद लिखऽ लागलखिन। तऽ एहन जे जॉन क्रिश्चियन हुनकर जे कथन छलनि जे गोसाई जी 85 वर्षक अवस्था में 1872 ईस्वी में मरला, तऽ हमरा बुझने जतेक लोक ओकर बादो कहलखिन जे श्रेष्ठ अपन इतिहास में लिख, दुर्गानाथ झा श्रेष्ठ मैथिली साहित्यक इतिहास में लिखलखिन जी यह बात जे 85 वर्षक अवस्था में ओ मरला। लेकिन सब सब प्रमाणित जॉन साहब के प्रमाण के बाद डॉक्टर रामदेव झा वरण्य साहित्यकार समालोचक के बाद मैथिली शैव साहित्य में लिखलनि जी, ओ एक बहुत प्रमाण के सिद्ध करै छै हिनक जन्म प्रसंग में। ओ लिखने छथि जे 1777 ईस्वी में हिनक जन्म आ 1872 ईस्वी में हुनक मृत्यु भेल। तऽ 1872 में से 1777 के घटा दियौ तऽ कते होइ छै? 85 बरस होइ छै जी। होइ छै जी जी। जोड़ि लियौ अहूँ सब, या तऽ श्रोता बंधु सेहो जोड़ैत हेता। हाँ जी, ठीक छै। हाँ जी सर। अच्छा, तब 85 बरस में जब हुनकर मृत्यु भेलनि यऽ 85 वर्षक अवस्था में, तऽ निश्चित रूप से जन्म 1777 हेतै, तऽ सिद्ध भऽ गेलै। आब एहिठाम कोनो विवाद नहि रहबाक चाही, विवादक अंत भऽ गेल। सही। आब लक्ष्मीनाथ गोसाई शिक्षा दीक्षा पर जी। तऽ शिक्षा दीक्षा पर जहन हम जाइत छी, किया तऽ ई बाल्यकालेसँ ई पहिने तऽ ई से अहाँके हिनकर पिताके नाम बच्चा झा जे कायत्यन गोत्रक कुजिलवा द्योनमूलक छलाह, हुनकर ई द्वितीय पुत्र छलथिन, जिनकर घर तत्कालीन बच्चा झा घर तत्कालीन भागलपुर, तत्कालीन बिहार प्रदेशक भागलपुर जिला अंतर्गत छल, जे वर्तमान में सुपौल जिला अंतर्गत ओ परसरमा गाम अछि। अच्छा। हाँ, तऽ ओहि गाम में भेल छलनि। आ लक्ष्मीनाथ हिनकर द्वितीय पुत्र छलथिन। जन्म कालहिसँ गोसाई जी में अलौकिक प्रतिभा छलनि। की अलौकिक प्रतिभा? जी। तब गृहस्थ परिवारक हेबाक कारणे ई गाय चरेबाक लेल जाइत छलाह। गाय चरेबाक लेल जखन ई जाइत छलाह तऽ ओहिमे आरो बच्चा सब गाय चरबै जाइत छलै जी। तऽ ई ओहिमे आर बच्चा सब भिने स्वभावक लागैत रहथिन, जाथिन गाय चरबै, आ जहन जंगल में पहुँचथिन तऽ ओहिठाम ककरो कहथिन जे गाछ में हमरा लटका दिअ उल्टा, पैर में उल्टा डोरी बान्हि के आ हमरा लटका दिअ, तऽ लोक हुनका लटका दे जी। भरि दिन ओहिमे लटकले रहैत, आ जहन साँझ के गैबार सब सब आबऽ लागे तखन हिनका तहन इहो गाय लए कऽ चलि आबथिन। ओ अद्भुत सर, अद्भुत। अद्भुत जानकारी। तहिना कबड्डी खेल खेलाय मे दम के साइड करा साँस के, साँस के घंटो घंटो भरि साँस के साधने रहथिन। ततबे ने पोखरि में जे पानि में डुबकी मारथिन जी, तऽ डुबकी में दम के रोकि लेथिन आ ओहि तर में आब पानि के तर में छै तऽ दम के रोकने छै। घंटो घंटो धरि करैत रहथिन। तऽ कहू ई साधारण बालकक काज हेतै? नहि, बिल्कुल नहि। ओ कहावत छै ने सर, बिल्कुल, होनहार वीरवान के हो चीकने पार। ततबे नहि, बीच बीच में जहन निकलथिन तऽ छोट छोट कविता के टुकड़ी सेहो कहि देथिन। तऽ लोक अचंभित भऽ जाय जे एते छोट बच्चा ई कविता कोना पढ़ि रहल यऽ, लोक चकित भऽ जाय। तऽ ई आगू जाकऽ हम कहब कि ई तऽ कवि छै जन्मै कालसँ। तऽ हिनकर पिता हिनकर एहि रूपक तीक्ष्ण बुद्धि के देख के हिनका विद्या आरंभ प्रारंभ करबाक लेल हिनका मातृक मेहत पठा देलकनि जे दरभंगा में छैक। अच्छा। हाँ, अथी मेहत मधुबनी में, अथी मधुबनी में ततऽ पठा देलखिन। आ जखन ओतय शिक्षा प्रारंभिक प्राप्त कऽ लेलनि, अक्षरक ज्ञान भऽ गेलनि, तखन हुनका उपनयन संस्कारक लेल बजाओल गेलनि परसरमा गाँव जी। तऽ एला, उपनयन संस्कार भेलनि आ उपनयन संस्कार के बाद पुनः हिनका पिता से अहाँके दुहबी महिनाथपुर जे वर्तमान नेपाल में छैक जी, नेपाल, हाँ, तऽ ओहिठाम चौपाई पर रते झाक लगमे, रते झाक चौपाई पर उच्च शिक्षा प्राप्त करबाक लेल पठा देलखिन। तऽ ओहिठाम पहिने ज्योतिष शास्त्रक ज्ञान लेलनि। ज्योतिष शास्त्र के जतेक ओकर पोथी छल मुख्य मुख्य बड़ कठिन छल, एकरा ई घोंटि गेल। गुरुके आश्चर्य, कोना एतबे दिनमे ई भऽ गेलै। तकर बाद जहन ओ सम्पन्न भऽ गेलै ज्योतिष शास्त्रक ज्ञान पढ़ाइ, तखन हिनकर वेद दिस, वेदांत पढ़बाक दिस ध्यान गेलनि। कई वेदांत पढ़बाक लेल गुरु से इच्छा व्यक्त केलखिन तऽ गुरु हिनका वेदांतक शिक्षा भी देबऽ लगलनि। ओहि वेदांत में ई ततेक रमि गेला, ततेक रमि गेला जे हिनका दुनियादारीक मोह माया कोनो प्रकारक बात हिनका में नहि रहि गेलनि। माता पिता बात देख के घबरा गेलखिन। कहलखिन तऽ विचित्र बात भऽ रहल यऽ, दुनियादारी से एकरा कोनो मतलब नहि आब छै। तऽ सोचलनि माय बाप जे आब विवाह करा दियै, जहन ई गार्हस्थ्य चलि जायत, विवाह भऽ जेतै तऽ तखन पटा जायत, माया में पड़ैये पड़तै। विवाह जहन भऽ गेलनि तऽ कनिया शीघ्रे दुरागमन भऽ गेलनि, कनिया आबि गेलखिन। मुदा गोसाई जी के कतौ से एहि दुनियादारी में मन नहि माने, उदासे रहैत कनिया गेलो पर भरि दिन राति सदिखन उदासिये उदासी, मोन टांगल रहनि योग साधना पर, ओकर ज्ञान प्राप्त करबा पर मन छटपटाइत रहनि। तऽ एक दिन ई अपना पत्नी के कहलखिन, सुनू, हम अहाँके हेबाक आश्वासन दै छी, आब हमरा जान के बलि करू, हम अहाँके पुत्र हेबाक आश्वासन दै छी, आ अहूँ हमरा से कहू, एतबा आश्वस्त करू जे हम आब दोसर दुनिया में जाय, जे दुनिया में हमर जरूरत छै, हमरा छूट दिया। तऽ ओ पत्नी हिनका स्वस्ति प्रदान केलखिन आ ई जे छै से अपन मनक बात लिख के एकटा पन्ना में आ सिरमा तर में राखि के विदा भऽ गेला राति के। ओहिमे लिखल छै जे से हम कहऽ चाहै छी। जरूर सर, जरूर। ओहि देश चलह कंत ओहि देश जतय निज घर अपना, चलह कंत ओहि देश जतय निज घर अपना, पचरंग महल देख नहीं बिसरह ई सुख जानै निशि सपना। ई संसार फूल सीमर के, ई संसार फूल सीमर के रे अंतर रुइया रे सुगना। देखियौ कते सुंदर पाती छै। ई संसार फूल सीमर के रे अंतर रुइया रे सगुना, सूत नीत नारी भवन कुल परिजन ई सब चमके चारि दिना। मात्र चारि दिन सब चमकै छै। जल थल अनल आकाश पवन कृत, जल थल अनल कमल आकाश कृत, विकसित वारिज एक क्षणा, लक्ष्मी पति भ्रम त्यागी भजन करू तिरहुत ठाकुर एक। ई पांति लिख के आ विदा भऽ गेला। जखन विदा भऽ गेला तऽ ओ सिंहेश्वर महादेव स्थान छथिन मधेपुरा जिला में जी, तऽ ओहि जेबाक लेल मन बनेलनि। तऽ ओहिठाम जहन जेबाक लेल मन बनेलनि तऽ तखन से ई बाट में चलैत चलैत एकठाम रुकला। जाहिठाम ई रुकला ओहिठाम हिनका गाछक तर में कने हिनका आँखि पर झलक पलक खसि पड़लनि, नींद जकाँ आबि गेलनि जी। ओहिमे हिनका एकटा अलौकिक प्रकाश देखबा मे एलनि, जे अलौकिक प्रकाश के ई बुझि गेलखिन आ तत्क्षण हिनका भक्ति भावक उद्रेक भेलनि हृदय में। आ एकटा कविता नचारी भाष अथी मोटा जे होइ छै प्राती, ओहि प्राती भाष में लिख देलखिन। ओ बात हिनका मुँह से बहरा गेलै। मुँह से जहन बहरेलै ओहिठाम लोक सुनलकै, लोकके बड़ कर्णप्रिय लागलै, लोक बड़ आकर्षित भेलै। लेकिन ई रहस्य तऽ बुझबामे नहि एलै जे के थिका। आ ओ पड़ाव छलै बोनगा, जे अखन कुटी हुनकर प्रसिद्ध छनि सहरसा जिलाके बोनगांव, ओ बोनगांव। तऽ ओहिठाम सब तक हिनका युवक देख कऽ घेर लेलकनि जे ई युवक सन्यासी वेशमे अछि, से किया? तऽ एकरा नहि जाय देबाक चाही कतहु, एकर अता पता करियै जे ई किया एना कऽ रहल अछि। तो अपने सब बात खुलि कऽ बता देलखिन। ओहिठाम छला कि तावत हिनकर जे ई चमत्कारिक बात पुत्र होयबाक पत्नी के जी पुत्र होयबाक लेल जे आश्वस्त कऽ के चललखिन रहे, ई पुत्र जन्म सूचना ओहि ग्रामीण के भेटैत छै। तहन से आरो सब आश्चर्यचकित भेलै, पुत्र हेबाक सूचना की रहस्य रे, कोना कहि के गेलखिन ई सब बात। लोक कहलकै परसनमा साहिब के, हुनकर गाम साहिब के, तऽ लोक बुझि गेलै ई साधारण पुरुष नहि, ई केओ अलौकिक पुरुष छथि। तऽ हिनका जेबाक छूट दऽ देलकै। तऽ ई ओहिठाम से एला सिंहेश्वर स्थान, आ सिंहेश्वर स्थान में बहुत दिन धरि रहला। ओहिठाम पूजा अर्चना केलनि आ ओहिठाम से विदा भऽ के एला बेतिया। ओहिठाम ठाकुरबाड़ी में रहला। ठाकुरवाड़ीमे सेहो पूजा अर्चना केलनि। एहन संयोग भेलै कि ओहि बेतियासँ बहुत साधु संत काठमांडू, नेपालक राजधानी काठमांडू, जी, पशुपतिनाथ महादेवक दर्शन करबाक लेल जाइत छलै। तऽ ई सेहो ओहि पशुपतिनाथ महादेवक दर्शनक लेल अपन भजनियाके संग विदा भऽ गेला। जी। ओहिठाम गेला तऽ ओहिठाम पहुँचबे केला आकि देखलनि जे एहिठाम अंग्रेजक सेहो आक्रमण भऽ रहल छै, तऽ कथी लए रुकतै, इहो भागऽ लागला जे कोनो जंगलमे नुका जाय। तऽ भागैत भागैत गेला तऽ एकटा गुफा भेल। ओहि गुफा लग जखन पहुँचला तऽ देखै छथिन जे ओहिठाम धुआं उठि रहल छै, प्रकाश देखा पड़ि रहल छै। तऽ हिनका बुझबामे देरी नहि लागल जे एहिठाम केओ साधक पुरुष यज्ञ कऽ रहल अछि, होम कऽ रहल अछि। जी। ओहिठाम प्रवेश केलनि। ओहिठाम प्रवेश केलनि, रातुक समय छलै, चुपचाप जाकऽ ओहिठाम बैस गेल। जखन बैस गेला तऽ आ अर्धपहर राति भेलै, तऽ अर्धपहर रातिमे एकटा महात्मा हिनका पुछलकनि जे तू के छियह? तऽ कहलखिन, परिचय देलखिन। तऽ कहलखिन जे बहुत बात पुछलखिन ओ महात्मा। तऽ तहन ओ महात्मा कहलखिन जे ठीक छैक, तू एतऽ रह। ओ रहला। किछु दिनक बाद ओ तेसर महात्मा, ओहिमे तीनटा महात्मा पहिने कहलहुँ जे छलै जी, तेसर महात्मा रामनाथ हिनका योग विद्याक शिक्षा देबऽ लागल। योग विद्याक शिक्षा देबऽ लागलनि आ ई ओहिठाम रहि कऽ शिक्षा ग्रहण करऽ लागलै। जी। हाँ, शिक्षा ग्रहण करैत बहुत दिन भऽ गेलनि। तऽ दोसर जे ओहि के महात्मा छलथिन ओ कनि परिपक्व छलथिन। ई तऽ तेसर महात्मा हिनका पहिने भेट भेलनि आ दोसर महात्मा परिपक्व छलथिन, ओहो हिनका शिक्षा दिअ लागलखिन, हिनका अभ्यास करबऽ लागलखिन। आ तेसर जे महात्मा छलथिन तिनकासँ हिनका कहियो वार्तालाप नहि, जे पहिल महात्मा, श्रेष्ठ महात्मा, वयोवृद्ध महात्मा छल। इतिहास जे कहै छै, या विद्वान लोकनि जे कहै छथिन तही आधार पर हमहूँ कहै छी। आ ओना हम अपन विमर्शमे पहिल समीक्षात्मक आलेख हिनके पर लिखने छी, संत कवि लक्ष्मीनाथ भक्ति दर्शन, जे 44 पृष्ठ में छै। वाह, अद्भुत सर, अद्भुत। हाँ, तऽ ओहिमे जे चर्च एलैया से इएह जे ओ तेसर जे वयोवृद्ध महात्मा रूपसँ भारतक महान साधक महात्मा गोरखनाथ छलाह। ओ जिनका से नहि भेलनि। जहन पूर्ण निष्णात भऽ गेला योग साधना में, तऽ तखन हिनका कहल गेलनि जे आब अहाँ अपन मिथिला जाउ आ ओहिठाम योग साधनाक प्रचार करू। जी। हाँ, तऽ ई नहि मानथिन। ओ सब कतबो कहथिन तऽ नहि मानथिन, कहथिन हम ओहि योग्य नहि छी, हम किया जाउ, हमरा ओतेक ज्ञान नहि भेल यऽ। एक महात्मा गुरु हिनकर ओहिमे सँ अपन योग किंवदंती छै बात, एहिमे कतेक प्रमाण छै हम नहि कहि सकै छी। भऽ सकै छै जे ई की कहि रहल छथिन, तेँ हमहूँ बुझै छी। आधार पर अहाँ कहै छी। जी बिल्कुल। जे ओहिमे अहाँके एक महात्मा योगी, एक महात्मा जे हिनकर गुरु छलथिन, से हिनका योग साधना के बल पर पुनः बेतिया ओहि ठाकुरबाड़ी मंदिर में पहुंचा देलखिन। वाह वाह। ओहिठाम रहऽ लागला, बहुत दिन रहला, तकर बाद ई रहुआ चलि एला। आ रहुआ में जे शिव मंदिर छै ओहिठाम ई से अपन तेहन ख्याति पसारलखिन जे लोक गदगद भऽ गेल। ओहिठाम सब हिनकर ख्याति सब बुझि गेलनि, सबके हिनकर अलौकिक चमत्कार क्षमताक ज्ञान हुए लागलै। मुदा ई ओहूठाम स्थिर नहि रहलखिन, ई जे छै से ओहूठाम से विदा भऽ गेला। आ विदा भऽ कऽ हिनकर जतेक शान्ति स्थल छलै, जगह छलै, सब छोड़ि जाय लागला, अपन कुटी बनबे लागला। आ ओहि कुटी के सोझे बना नहि देलखिन, ओ एहन रूप में आबि गेलै जे ओहिमे रामकृष्ण के मंदिर, रामकृष्णक मूर्ति, कोनो महादेवक मूर्ति, ओ एकटा तीर्थ स्थलक स्वरूप लऽ लेलखिन। बुझलियै? तऽ तीर्थ स्थलक हँ स्वरूप लऽ लेलकै। आ ओहिठाम सेहो ई विभिन्न जगह जाकऽ रहला नहि, ई काज करैत आगुए बढ़ैत गेला। संजोग एहन भेल जे ओहि सब मंदिर के चलेबाक लेल आब केओ व्यक्ति चाही। जी। सब जगह दए देलखिन, ठाढ़ कऽ देलखिन, लेकिन ओकरा केओ चलेतै ने। जी बिल्कुल बिल्कुल चाही। जी। तऽ शुरुए से सामान्य जनेटा हिनकर शिष्य नहि छलनि, हिनकर शिष्य राजपूत घरानाके लोग, जे राजा महाराजा सेहो सब होइत छलखिन, हिनकर प्रभावित भऽ के शक्रपुरा स्टेटक गंधवरिया जमींदार बाबू लक्ष्मीनारायण सिंह के पुत्र नहि होइत छल। बाबाक आशीर्वाद सँ हुनका दुई गोट, एक के कहे दुई गोट पुत्र रत्न जन्म लेलखिन। वाह वाह वाह। ओ हिनकर अनन्य भक्त बनि गेला। वाह। आ हिनकर भक्त बनि के ई भार उठेलखिन जे जतेक मंदिर, जतेक हिनकर कुटी सब अछि जी, हम ओहिमे खर्च व्यय हेतै से करब। वाह। ओ लागल रहला। वाह। तऽ एहि ढंग से सब कुटी के किछु ने किछु काज चलैत रहलै। आइ सब कुटी तीर्थ स्थलक रूप में आबि गेल छै। सब चाहे वा बनगाँव हो वा जतऽ कतौ, सबठाम हिनकर ई मंदिर सब आइ जतेक अछि सब मंदिर चमकि रहल अछि। ओना कुटियो हिनकर कम नहि छनि। परसनमा, लखनऊ, फटकी, दुबी, महिनाथपुर, सिंघिया, मौकी, तारागांव आदि बहुत रास, नेपालो। अद्भुत सर, अद्भुत। अपने बहुत बढ़िया सा जानकारी दऽ रहल छथि। तऽ हम ई जरूर कहऽ चाहबनि सर, अपने जे शब्द में जे लय और जे विश्वास के साथ कहि रहल छथि, प्रमाण के साथ कहि रहल छथि, ओहिमे हमरा लागि रहल है जे हम ओहि काल में पहुंच गेलहुँ हैं और लक्ष्मीनाथ गोसाई जी के हम महसूस कऽ पा रहल छी अपने के आशीर्वाद से सर। आ अपने जे मुस्कान के साथ, जे विश्वास के साथ हमरा सबके साथ ई जानकारी दऽ रहल छथि, ओहि लए अहाँके साधुवाद दै छी सर। आ हम बहुत खुशकिस्मत समझि रहल छी अपना आपके जे आइ एहि प्रोग्राम के शुरुआत में अपने से हम सब शुरुआत केलहुँ हेँ, जे अपने संपूर्ण जानकारी हमरा सबके दऽ रहल छथि, चाहे ओ चमत्कार के बात होय, चाहे जीवनी के होय, चाहे कुटी के होय, चाहे हुनकर शिक्षा के होय, चाहे हुनकर विवाह से संबंधित होय, अपने पूरा जानकारी हमरा सबके देलथि है। सर ओहि लए अहाँके बहुत बहुत साधुवाद है शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से। ईश्वर से कामना करै छी अपने सलामत रही और एनाहिए हमरा सबके जानकारी बढ़ाबैत रही सर। तऽ आब एकटा सर औरो हम अहाँ से जरूर एकटा पूछऽ चाहब जे हुनकर बहुत चमत्कार छलनि हेँ, जेना अहाँ अपने कहलहुँ जे बचपन से ओ चमत्कार से हुनकर जीवन भरल छलै, तऽ एक दूटा चमत्कारो हमसब और सुनऽ चाहब सर अहाँके श्रीमुख से। वही पर आबि रहल छी, किया तऽ समय कम छै, हमरा कृति पर जेबाक अछि। हम पहिले कहलहुँ हरि अनंत हरि कथा अनंता, हरि कथा अनंता। की कहू, हुनकर चमत्कार महात्म्य से एहन छलनि कि हुनका जीवन काले में हुनका ओहि विषयक आभास भऽ गेलनि, स्वयं एहि बात से हुनका जानकारी भेट गेलनि जे की भऽ रहल छै। तऽ किछुए चमत्कारो हम कहब, समय नहि छै। एक दिन बोनगांव कुटी पर 15-20 टा नागा पहुंच गेलै राति का, अर्धपहर राति। आ हिनकर जे रहथिन ओहिठाम भंडारी, से जखन उठलै या शिष्य सब, तऽ पुछलकै जे तू भोजन तू सब करबह, अपना से बनेबह कि हमरा सब तोरा बना दिअ या बनवा दिअ? तऽ ओ नागा सब कहलकै नहि, तोही सब बना दे, आ हम सब भोजन नहि करबह, हम सब भोजन करबह खीर। अच्छा। तऽ ओ सब भंडारी कहलखिन जे ई एतेक राति के कतऽसँ हम दूध आनबै, कतऽसँ हम की करबै दूध के व्यवस्था जे खीर खुएबह? तऽ कहलखिन जे नहि, ओ सब जे नहि, हम सब नहि मानबह, तहन नहि खायब। ई बात जाकऽ बाबा के कहलखिन भंडारी। तऽ भंडारी जहन जाकऽ ई बात कहलखिन तऽ तखन से बाबा कहलखिन अच्छा नहि मानतौ तऽ नहि, तऽ ठीक छै, नहि मानै छै सरबा सब, सरबा हुनकर प्रचलित छै व्यवहारिक, एहन एहन अवसर आबै तऽ कहलखिन ठीक छै, जो कहिए भनसिया के अधान चढ़बै लए टोकना में पानि गरम करै लए, आ जहन पानि खदकि जेतै तहन हमरा कहै लागल। सएह भेलै, जहन पानि खदकि गेलै तहन गेलनि कहै लए भंडारी, तऽ कहलखिन अच्छा जो, आब नहि मानलको तऽ बात पर चलैत जे बात छै ताहि बात परहक जे बॉल छै तकरा उठा कऽ लए आना, ओहिमे दए दे, खीर बनि गेलै। सएह भेलै, ओ सब बॉल उठा कऽ ओहिमे देलखिन आ ओ खीर बनि गेलै। सबके भोजन करेलखिन। वाह। भोजन तऽ भोजन केलनि और सब कहलखिन बड़ स्वादिष्ट, एहन खीर तऽ कहियो नहि खेलहुँ, ततेक स्वादिष्ट। सब गोटे खा कऽ विश्राम केलनि आ प्रातः काल जखन गेला ओ सब से बाह्य भूमि में आ सब गोटे घुरि के एला, के केओ पेट पर हाथ देने, केओ माथ पर हाथ देने, आ सब अपन अपन खिस्सा सुनबऽ लागलखिन जे हेरौ ई तऽ तेसरे बात भऽ गेल, पेट में जे मोचार दैया से तऽ दैया, मैल में खाली बौले बौल गेल ये। से आब की करबै, कोना बचे जेबै, चल महात्मा लग। सब गोटे गेलै, जाकऽ बाबा के कहलखिन कि बाबा हमरा सबके की भए जेतै? कहलकै जा जो चिंता नहि कर, किछु नहि हेतौ, लेकिन प्रायश्चित तऽ करैए ने फैल गेलो। ई प्रायश्चित, ई चमत्कार। वाह। जखन ई दोसर बेर काठमांडू गेल छलाह जी अपन भजनिया के संग, तऽ ओहि भजनिया के संग जहन गेला काठमांडू में, जखन ई भजन कीर्तन करय लागलखिन तऽ ओहिठाम के सब लोग प्रभावित भऽ गेल। तऽ केओ जाकऽ महाराजा, ओहिठामक महाराजा के कहलकनि, सिपाही सब जाकऽ, हुनकर दरबारी सब जाकऽ, तऽ महाराजा कहलखिन, इच्छा व्यक्त केलखिन जे ओहि महात्मा से हमरा भेंट कराबऽ। दरबारी गेलै, सिपाही गेलै, हुनका आनलकनि, निवेदन निवेदन कए कऽ सम्मानपूर्वक, सम्मानपूर्वक तऽ आनलकनि, मुदा जहिना बैसलखिन कि महाराजा प्रणाम केला के बाद हिनका कहलकनि जे अहाँ कोनो चमत्कार देखब। ई कहलखिन चमत्कार? हम कोनो जादूगर छी जे जादू देखाउ? हम जादूगर नहि छी। तऽ कहलखिन जे नहि, देखाबे पड़त, अहाँके चमत्कार देखाबे पड़त। तऽ ई कहलखिन हम तऽ नहि चमत्कार कोनो देखायब, किया तऽ हम जादूगर नहि छी। अहीं अपन किछु एहन जे प्रशासनिक बात छै, करामत छै, से देखाउ। कहलखिन ओ सएह? कहलखिन हँ। तऽ कहलखिन, सिपाही सबके आदेश देलखिन, यौ एकरा सब, हिनका पकड़ के, एकरा पकड़ के, हिनका सब ने एकरा पकड़ के जो बंदीगिरी में बंद कए दे। कऽ देलकनि हिनका, ओहिठाम कठोर पहरा पड़लै। तऽ जे व्यवस्थापक छल ओहिठाम से कहलकै जे तोरा की भोजन चाही? ई कहलखिन हाथीक भोजन, हाथी के। नहि बुझलकै ओ। कहलकै रे हाथी की भोजन करै छै? पीपर के ठारि, बोर के ठारि, बग्गर के ठारि, से सब तोड़ि कऽ आन। सएह सब तोड़ि कऽ आनि कऽ देलकै। तऽ ओकरा राति भरि तऽ नहि पता चललै, सब बंद कए कऽ चलि गेलै। पहरादार अपन पहरा दए रहल यऽ आ ई अपना हिनकर शिष्य सब कानऽ लागलखिन। तऽ ई कहने रहथिन जहन बंदीगिरी में लए जाइत रहै, तऽ ई कहलखिन तू सब कान नहि, आबैत काल जे स्थान पर रुकलियै रहे, जतऽ स्नान ध्यान पूजा भजन केलहुँ रहे, तू सब जो आ ओतऽ स्नान भोजन पूजा ई सब करिह, भजन करिह, हम आबै छी। ओ सब सएह केलखिन, आदेश मानि कऽ गेलखिन। ओ सब तऽ पहुँचबो नहि केलै भोरमे, ताबे बाबा भोरे पहुँच गेलखिन। पहरेदार जे आबैया तऽ हुनका कतहु नहि देखै छनि आ बाबा तऽ ओहिठाम अपन स्नान पूजा ध्यानमे लागल छै। तऽ ओ जे पहरेदार सब से जाकऽ महाराजके कहलखिन, तऽ महाराज पठेलखिन अपन दरबारीके, ओहो आबि कऽ देखलकै। तऽ घरके जहन खोलैया तऽ देखै छै सौंसे घर लीलसँ भरल यऽ, लीलेसँ ने भरल रहतै। जहन गाछक गाछक ठारि पात खाय लए देलकै हाथीके, तऽ हाथी की करै छै? तऽ लील घर भरल सब भऽ गेलै। आश्चर्यचकित भऽ कऽ सब गोटे कहलकै महाराजके। महाराजा कहलकै तुरंत सवारी लए कऽ दौड़ आ जाकऽ कहुना मना कऽ ला, ई तऽ रत्न छूटि गेल, हाथसँ हाथमे आयल रत्न छूटि गेल। सब गेलै दौड़ कऽ, हुनकर सिपाही दरबारी सब। बाबाके कतबो कहलखिन, बाबा कहलखिन जे हम नहि आबि, हम से कोनो हालतमे नहि घुरि सकै छी, आ नहि गेलखिन। तऽ बाबा के चमत्कार, बाबा के योग साधना बाबा जी। जेना अपने कहलखिन कि हरि अनंत हरि कथा अनंता, तऽ हमरा लागे जे हुनका समय सीमा में बांधना बहुत मुश्किल छै। तऽ अपने आइ शुरुआत बहुत बढ़िया केलथि है हमर सबके ई प्रोग्राम के, आओ बाबा के जानी, और अपने के श्रीमुख सब बहुत सारा जानकारी हमरा सबके आए एहि सीमित समय में अपने दिलथि है सर, ओहि ला अहाँ के अभिनंदन करै छी, हृदय से आभार करै छी। आ हम शिमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यम से ई वादा सेहो करै छियनि जे बाबा के जीवन के हर पहलू के हम सब चर्चा करबनि, चाहे ओ हुनकर भक्ति पक्ष होय, चाहे ओ हुनकर साहित्यिक पक्ष होय, चाहे हुनकर ओ वैचारिक, चाहे ओ क्रांतिकारी विचार के रूप में जे जे पहलू पर ओ बात केलथि, प्रस्तुत केलथि, ओहि पर हम सब बात करब, चर्चा करब। आ सर अपने के एक बार फेरो अभिनंदन और सत्कार करैत, आदर करैत, समय सीमा के ध्यान राखैत अपने से निवेदन करबनि सर जे हालांकि समय सीमा में बांधनाइ बहुत मुश्किल छनि बाबा जी के कथा के, बाबा जी के जीवनी के, कृतित्व के, तऽ अपने एकटा संदेश जरूर हम सब सुनना चाहबनि सर एहि शिमर फिल्म्स इंटरनेशनल के प्लेटफॉर्म से। तऽ हुनकर कृति पर तऽ पदा बहुत रास छनि, से पहिने कही संक्षेप। एक रत्नावली, सुंदर माला, आकाश, गुरु चौरासी आ पदावली आदि विभिन्न, जाहिमे पदावली लए कऽ हिनकर ख्याति भेलनि। आ पदावली में राम विषयक, कृष्ण विषयक, शिव विषयक गीत लिखलनि प्रत्येक सम्प्रदाय के लेल। जहिना विद्यापति पंचदेवो उपासक छलाह, समन्वयवादी छलाह, इहो छलाह। आब देखियौ जेना छै जे ई राम से संबंधित जे लिखने, राम बिना के जग में दोसर जीत सके सपना, लक्ष्मीपति के नरक निवारे जानी रमा अपना। तो सब कहला समय अछि, संदेश अहाँ मांगि रहल छी, तहिना सब कृष्णो विषयक लिखलनि, शिवो विषयक लिखलनि। आब समये नहि यऽ तऽ संदेश देखियौ। एकटा बात, दूटा बात हम कहै जे चाहैत छी जे अंतमे कहितहुँ जे मैथिली पदावली कए के 108 गीतक संचय कऽ के मैथिली गीत लक्ष्मीनाथ गोसाईक मैथिली पद संचय कऽ के शंकर देव झा जे साहित्यकार छथि, इतिहासकार छथि, पत्रकार छथि, ओ एकटा लिखलनि, संकलित केलनि एकठाम, तऽ हुनका लेल बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। आ ओकर बाद ओ छपबेलखिन जमशेदपुर में जे कार्यक्रम भेलै लक्ष्मीनाथ गोसाई के, ताहिमे अशोक अविचल जे वर्तमान समय में मैथिली साहित्य अकादमी, साहित्य अकादमी परामर्शदात्री समिति मैथिली के संयोजक छथि जी, तऽ हुनको बहुत बहुत धन्यवाद, बधाई एहि वास्ते। आ पुस्तको आब ओ मिथिला सांस्कृतिक परिषद जमशेदपुर सँ पुस्तक के रूप में सेहो छपि गेलैए। आवश्यकता छै जे सम्यक रूपेण गोसाई जी जे मैथिली पद से कयल जाय, गोसाई जी पदावली, गीतावली, जकर भार शंकर देव झा के देल जाय, आ विभिन्न संस्था ओकरा छपेबाक प्रयास। बहुत दोसर बढ़िया, बात, बहुत बढ़िया जी। राष्ट्रीय स्तर पर केंद्र सरकार आ बिहार सरकार दुनू सांस्कृतिक कार्यक्रम के लऽ कऽ चलि रहल अछि, जाहिमे आग्रह कयल जाय जे हिनकर जतेक कुटी छनि से सब पर्यटन स्थलक रूप में काज करे, हिनका पर पोस्टकार्ड के जे टिकट, हिनकर नाम पर टिकट चलाओल जाय, डाक टिकट चलाओल जाय, आ हिनकर जतेक विकास संस्था के हिनकर कृति के हुए से कराओल जाय, एक से एक अनुसंधान कयल जाय। देखियौ समय नहीं अछि, हम एक बात कहे चाहब जे हिनकर गीत मिथिला भाष में छै, मिथिला भाष में अछि जी, नचारी में, महेशवाणी में, सोहर में, समदौन में, बचगवनी में, लगनी में, आ ई सब छिड़ियाल अछि। एकर के गायक कतऽ छथि, जहन कि सब कुटी पर दिन राति भजन होइत रहैत अछि, हिनकर गीत के लोक गबैत रहैत अछि, मुदा ओ अनुसंधान नहि भऽ सकल जे संगीत घराना में ई कतऽ हिनकर गीतक गायन भऽ रहल अछि। ओहि संगीत घराना के अन्वेषित कऽ के ओहि दिशामे सेहो हमरा लोकनि कारगर कदम उठाबी आ हिनकर व्यक्तित्व कृतित्वके पूर्ण विश्वमे एहि रूपसँ लए जाय जेना अहाँ लए जेबाक लेल दृढ़ संकल्पित छी जे लोकके बुझि पड़े जे गोसाई जी, ओना गोसाई जी अपने आपमे सबठाम व्याप्त छथि, लेकिन हमरो अहाँके किछु कर्तव्य छै तऽ ताहि तहत ई लोकके एकटा संदेश जाय विश्व भरिमे जे ई काज भऽ रहल छै। आ सिमर फिल्म इंटरनेशनल के द्वारा ई कार्यक्रम चला के एकर विकास भऽ रहल छै, जाहि लेल सिमर फिल्म इंटरनेशनल परिवार के हम फेर से धन्यवाद दै छी, ओहि प्रति आभार प्रकट करै छी। आ सुमित सुमन जी के, सुमित बाबू के बहुत बहुत हमर दिस से धन्यवाद, साधुवाद, आ अहाँके सेहो बहुत रास साधुवाद, धन्यवाद। एहि संग हम अपन वाणी के विराम दै छी। बहुत आभार सर, बहुत आभार। अपने जे उद्गार केलथि है आ हमरा लगे अपने एकटा प्राण फूकि देलखिन है हमरा सबके प्रोग्राम में सेहो आ हमरा सबके दर्शक में सेहो। अपने के शब्द शब्द में जे ललकार छै, जे उद्गार छै, हमरा सबके हृदय तक गेल है सर। आ कियाकि समय कम छै ते हम सब बेसी बढ़िया से और अहाँ सबसे नहीं जानकारी लऽ पेलहुँ, लेकिन तैयो कम समय में अपने जते हमरा सबके जानकारी देलहुँ, हमरा सबके ओहि समय में पहुंचा देलहुँ आ साथ में जे संदेश देलहुँ हैं कि हमर सबके जे बाबा छथि, जे गोसाई जी छथि, हुनकर विश्व में एहन परचम लहरबाक चाही जे हमर सबके मिथिला के, जे हमर सबके गौरव छथि, विभूति छथि, हुनका पूरा विश्व में पहुंचेबाक चाही। ओहि लए हमसब प्रयासरत छी सर। अहाँके संदेश चाही, अहाँके सहयोग चाही और अहाँके ई जे आशीर्वाद है से जरूर फलीभूत हैत आ माँ सरस्वती के कृपा रहतनि तऽ हमसब जरूर एक यात्रा के आगू बढ़ाबैत रहब सर। एक बार अहाँके फेरो स्वागत करै छी, अभिनंदन करै छी और आभार करै छी सर। आभार, बहुत धन्यवाद।